बड़ा टेंशन छै। काल्हि एगोटा पूछि देलक जे पटरानी ककरा कहै छै। जेना पहिले राजा महाराजाके रहै छलै पटरानी। आब तखनसँ दिमाग हमर घुमि रहल अइ, केओ भेटबो नहि करैए जे पुछबै। बड़ा टेंशन अइ, की करी नहि करी समझमे नहि अबै। यौ यौ मास्टर साहेब, सुन सुन। की बात, की भेल? यौ मास्टर साहेब, यौ काल्हिसँ हम बड्ड चिन्तित छी। कथी लए चिन्तित छी, की भेल? यौ काल्हिसँ एकटा गप हमरा माथमे घिरनी जेना नोचैए यौ। ओही बात लऽ कऽ हमर माथ ने गन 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 करैए। आखिर बात की छै से कहबै तब ने हम बुझबै। यौ मास्टर साहेब, यौ काल्हि एगोटा हमरा पुछलक जे पटरानी की होइ छै। रानी तऽ हम बुझै छियै, राजाके कनिया रानी होइ छै, पटरानी की होइ छै पटरानी? बस एही बातके टेंशन? राजाके तऽ एकटा रानी होइ छलै। हँ। आ एम्हर ओम्हर दोग दागमे जे पटा कऽ अनलक तकरा पटरानी कहै छै।